हेलो। हेलो। हाँ, की भेल बोलू ना। फोन किया नहीं उठाबै छी अहाँ? अरे अहाँ लगातारे फोन करे लगैत रहै छियै, कामो काज रहै छै ना घरे। अहाँ गाछी में मिले ला अयबै? देखू अभी तऽ नहि आ सकै छी कियाकि हमर पति के आबे के टाइम भऽ गेलै। ओ सब हम कुछे नहीं जानै छी। अहाँ अयबै कि हम अहाँके घरे आउ? देखू घरे नहीं आबू, ठीक फेर है? घर में आके हम हंगामा कऽ देब तऽ फेर हमरा नहीं कहब। तऽ हंगामा करे से अहाँके कथी मिल जायत? आँय, हंगामा नहीं करू, शांति से रहू। हमर घर वाला के आबे के टाइम नहीं तऽ हम आ जैती। हम ओ सब कुछो नहीं जानै छी। अहाँ जेना हेतै तेना गाछी में मिले ला। घर वाला हेतै तऽ हम ओकरा कथी कहबै? आब कुछो नहीं, अहाँके आबे पड़त अभी के अभी। हे सुनू ना, साँझ में अबै छी ना, एक दू अभी घंटा हम बाद कहली अबै ना छी। अभी नहीं तऽ हम आबै छी। नहीं, राखू फोन, हम आबै नहीं, छी। नहीं, एना नहीं करू, एना नहीं करू, अहाँ नहीं आउ, हम ही आबि रहल छी। ठीक है, राखू। ठीक छै। कते जीप कऽ लै छै, समझमे नहि आबै छै। हमर दगो के आबैके टाइम भऽ गेलै खाना के, की करियै नहि करियै। अगर हम चलि जेबै तऽ मर्दाबा आ गेलै तऽ फिर खोजतै हमरा कि मौगी कतऽ चलि गेलै, आ नहि जेबै तऽ ओ बवाल कऽ देतै। एक काम करै छी, घरवलाके तऽ किनको कऽ कऽ मैनेज कऽ लेबै, आ ओ बवाल कऽ देतै तऽ अच्छा बात नहि हेतै। चलि जाइ छी। जा, कहाँ जा रहल छी? का लाओ खाना, लाओ खाना लाओ। अरे ओ सुनलियै कि ओ भुटिया भौजी जे छथिन हुनका हाँ। बड़ तबियत खराब भेल रहै, भरि गांव के लोग गेलियै देखेला, आ हम नहीं जेबै तऽ की कहतै कि केहन भऽ गेलै। अरे अहाँ कोन दरकार है भुटिया भौजी से? खाना निकाल देली, भूख अपना लागल। जे छलै कोनो नीक बेजाय में दौड़ कऽ बेचारी चलि अबै छै, आ कुछ सुनै छै कि हॉस्पिटल से अलै हिनका जाके देखबै छै। से तऽ अपन दियाद के आदमी है का। हाँ। देखे पते का। ठीक है, जा जाओ, हम निकाले खा ले। हाँ, निकाल के अहाँ खा ले, ठीक ना? हम तुरंत जाइ छी देखे अबै छी। ठीक है। ठीक। जल्दी आओ, जल्दी रखनी आओ। हाँ, जल्दी हम आइ। ठीक है का बुझियो। की भऽ गेलै भुटिया भौजी के से नहि? एते टाइम लगा देलकै, अखन तक नहि एलै हँ। एते देर से हम वेट करै छी। की कहै छियै? आबि गेलियै? हाँ। अहाँके मनमे की है, पहिले ई बाजू। अरे मनमे की रहतै, एना क्या बाजै छी? केना बाजू? कते दिन भऽ गेलै पैसा के से पहिले बताउ। आइ काल्हि अहाँके घरवला के ऑपरेशन भेलै, आइ देब काल्हि देब, ने सुइ दऽ रहल छियै ने मुड़ि दऽ रहल छियै, आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल छियै। अरे हमहूँ जानै छियै कि ज्यादा दिन भऽ गेलै, लेकिन की करबै, ऑपरेशन के बाद डॉक्टर 6 महीना रेस्ट लिख देलखिन। ओहिके बाद रेस्ट करैके बाद अभी देखै छियै 2-4 दिन से काम करे लगलखिन हँ, तऽ आब काम पकड़लकै तऽ जेना जेना होइत हम अहाँके दे देब। हम ओ सब कुछो नहीं जानै छी, बुझलियै ने? हमरा चाही तऽ चाही, जेना होतै चाहे जे स्थितिमे होय हमरा चाही। देखू जिद नहीं करू। आ नहि अहाँ चाहै छियै कि पूरा गाँव घर लोकके जना दी तऽ पूरा गाँव घरके हम शोर नहीं करब। नहीं नहीं, एना नहीं करू, एना नहीं करू, गाँव घर के लोग सुन जेतै तऽ की कहतै? के ताइ के ताइ, ई तऽ ठोरबा बौआ के कनिया है, आ ई मंगला जा की करे एकरा साथे? के my के my, पूछब तऽ ई केहन मौगी निर्लज है, अपना सै के रहते हुए दसरा छौड़ा मर्दावा से चोच लड़ाबै है। एना करै छी, जाइ छी सबटा बात ढोरबा बौआ के कहै। सुनू, हम आब ज्यादा दिन के टाइम नहीं, हमरा टाइम एकटा बताउ कि कहिया देबै। अभी 4-5 महीना रुकि जाउ। 4-5 महीना नहीं, हमरा 10 दिन के 15 दिन के टाइम दिया, कियाकि हमहूँ ककरो रुपया लै छियै ने, हमहूँ ककरो से लेनदेन करै छियै ने। आँय, हाँ, ओ तऽ अहाँके पूछै वक्त पर छी। जब रुपया चला देली तऽ हमरो चलाउ ना। अरे तो 50,000 के बात है ना, आ ओनाहि तो हमर घर वाला 400-500 के रोज कमाई छै। कहावत है कि लैत बेरिया में कोई नहीं जाने है, दैत बेरिया में पूरा संसार के लोग जान दैतो जाए। बेरिया में कोई नहीं जानते, एना नहीं बाजू, मजबूरी में हम रखने रह गेली, हमरो ना पता है कि सूद ब्याज बढ़ल जाइए। उहे ने हमहूँ कहै छी। परेशान छी। 50,000 के कते भऽ गेलै सूद ब्याज मिला के? 75,000 रुपया भऽ गेल। 75,000 भऽ गेलै? तब 75,000 भऽ गेलै, यानी 4-5 महीना बाद 1 लाख भऽ जेतै ने? होइए जेतै, तेँ जते जल्दी होतै तऽ जल्दी हमरा अहाँ रुपया दऽ देब। अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं, जेना ठीक जेना होइए हम पहले सूद क्लियर कऽ देब। हाँ। ओहिके बाद मुड़ी हम अहाँके 2 बेर नहि तऽ 3 बेर कऽ कऽ दऽ देब। ठीक छै, जाउ। ठीक छै, जाउ। ढोरबा बौआ यो, यो ढोरबा बौआ, यो ढोरबा बौआ यो। अरे की यो, यो बौआ, कहलो कि अरे की भेलै यै? गे दाइ, गे दाइ, आइयो अहाँके बहू केहन है यो? जा। आइयो हम सब सपनो में नहीं सोचले छली कि अहाँके बहू एहि तरह के किरदानी करत। गे है, दैया, गे बता भऽ दैया। गेल हन। अरे हमर बहू गेलै हन भुटिया भौजी अंगना में, ओकरा मन खराब है का वएह देखे ला गेलै हन। ओ हाँ। अहाँके बहू गेलक हन भुटिया हिया? भुटिया भौजी हमर दियादे के आदमी भेलै का, तऽ हमरा सबके जे भसगा भाती चलै है, नाता पेहानी चलै है ना। यौ। आ नहि जे तऽ की कहतै जे झोरबा के कनिया यौ देखे नहि बौआ, अहाँके बहू अहाँके अंधेरा में रखले है, अहाँ उजाला में आओ। है। हाँ। कोन अरे बात? अहाँके बहू झूठ बाजलक अहाँ से, कतौ नहीं गेल छलक हँ भुटिया भौजी के देखेला। अरे अहाँके मौगी तऽ दोसरे चीज गेलक देखेला मिलेला। दोसरे चीज के देखेला? हाँ। ये कोई की कहे के अहाँके अरे मतलब है? ई मंगला नहीं है मंगला? हाँ। एकरा साथे अहाँ के बहू के देखलहुँ चोच में चोच मिलाबे। बाप रे। हाँ, अरे अहाँ के झूठ बाज के गेलक, अहाँ से तो ओकरा प्यारे नहीं है। अरे उ तो मंगला से प्यार मोहब्बत करे है। कहाँ के देखलियै? दाई के दाई। कहाँ देखलियै अरे गाछी में देखलहुँ, एतबे नहीं, अहाँ के पता ये? अरे हम जे देखलहुँ तो बुझियौ कि हम ओतऽ पर जेना बुझाइ कि हमरा माथा चकराइ लगल। ठीक ये, हम जा रहल छी, हमर नाम नहीं लेब, कहि दै छी। ई खतरा ही जे है चैत्रहीन भऽ गेल, चैत्रहीन भऽ गेल। हमरा आँखि में धूला झोंकि कऽ आ ई मंगला से जे अथी कऽ रहल हन इंटरफियर, आँय प्यार मोहब्बत के कनेक्शन जोड़ रहल हन। हाँ जा भौजी, अहाँ नीक छियै ये? पहला हमरा कथी भेल से कहल के मन खराब है का भोटिया भौजी के? दूर जाओ, हमर दुश्मन के मन खराब है, हमरा खराब, हम तो देख त कते सुंदर छी। बात सच निकलल, बात जे है सच निकलल। ई मौगी हमरा जे है झूठे पूछे कह का आ तब घर से निकलल हन का, आ ओहि छाड़ा मंगला से जे है चोंच में चोंच लड़े आयो, लखन। की भेल से कला छै गड़बड़ छी? बाप रे बाप, की कहै छी, की कहै छी? न कटौनी हमरा ना खस कटा देलक, पगड़ी खसा देलक। पगड़ी गिरा दे घर वाली कला नहीं है से कहाँ गेल? रे कहाँ दुनू कहल के कि भोटिया भौजी के मन खराब छै ओकरे देखे ले, आ कहाँ दुनू दोसर छोरा से मिल छलै का मंगला नहीं है? हाँ। तेकरा से गाछी में चोट में चोट लड़ तऽ अहाँके छलै। घर वाली के नहीं हमरा बदनाम करैया, बताइयो तऽ। बुझियौ तऽ। हाँ? आइ छोड़बै नहि हरामजादी के, छोड़बै नहि ओकरा। हम फट्ठा ओरिया कऽ रखै छियै, हम इएह फट्ठा से ओकरा हम सीधा कऽ देबै। बुझियौ ओकरा ई मजा जे हमरा झूठ पूछ के कहि के गेलै छड़ा से भेंट करे ले। ठीके बात कहै छै, कते दिन भऽ गेलै आ ब्याजो बढ़ल जाइ छै। मर्दबा के केना टेंशन दियै? अभी तुरंते बीमारी से ठीक भेलैया। हम ओ हो हो हो, याद गेलै यरवा से मिल का भतरवा से मिल का आय यरवा ये सब भतरी शरम बीचा में बदल दिया गए। ये अहाँ ई की शरम बाजि बीचा रहल में छी? होई हा तब पगला गेलियै की अहाँ? हमरा आंख में धुले धो के की कहली? आय जैसे का भुटिया भरी के भेंट करे ले ओकरा मन खराब है आय, आ गाछी में जाके मंगला संगे चोट में लड़बै छलै का चोट में चोट। ये हम पसंद नहीं छियौ, ये हम ठीक लगै छै। अहाँ ने कला बाजै छियै? ये माय गे, ये, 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 कोन कहलहुँ पगला गेली हन? हम पगला गेली हन? बेहाया कहीं के, बच्चलन कहीं के, चैत्रहीन कहीं के। बाप रे बाप, जे हम खराब छलियौ ओहे दिन में तू छोड़ दीता, ओकरे से कऽ लीता तू बियाह, ओकरे से कऽ लीता। आँय? कहिया? आइ केना खया गेलौ का उ यारबा, केना धियान पड़ल तोरा? तब फाड़ देबौ, फाड़ देबौ। जा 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 रे, किया कनिया के मारे छैन? की भेलै? मारबै के, एकरा मर्डर कऽ देबै हम। कथी मर्डर ला? कऽ देबै। तू पगला गेलन सरबा। हम जानी के पगला देखि रे। सरबा कहीं के पगला गेलन, माथा खराब तो परिवार के मारे छैन। परिवार है। कौन गलती निकल करे? ई बच्चलन मौगी भऽ गेलै, बच्चलन भगलै। चैत्रहीन मौगी भऽ गेलै। की केलकै जे एते बात कहै छैन? हां, हमरा आँख में धूला झोंकि कऽ यरबा से गेलै मिले ला गाछी में। यरबा सा? हाँ। ये कौन यरबा से गेलै मिले ला? ओए मंगला छौड़ा से। हो ये कनिया, बाबूजी, ई बात सच बाजै छै? झूठ बाजै छै बाबूजी। झूठ बाजै छी? हाँ। ई बात नहीं छै। हम झूठ बाजै छी? तऽ की बात सच है? तऽ सच बाजू कनिया। अरे सच के ऊ की बात है? ई हमरा की कहलक, आइ भोटिया भौजी के मन खराब है, जा कन देखै छियै का। आइ हम कहलियै ठीक है, जाओ अहाँ देखियौ का। आ ई कहाँ दूर यरबा से गेल छै गाछी में मिले ला मंगला यरबा से भतरवा से और हम जाजी के कहूं। ओना नहीं हेतै, ओना नहीं हेतै। अगर ई बात है तऽ एकरा माय बाप के बुला, हाँ, कपार। एकरा माय बाप के बुला। ठीक छै, हम फोन करै छै, बजाबै छियै, की बात है हमरा दुनू में, अरे ये सब अपने बतेते मंगला। हाँ। आ जब ओहि के बाद हमरा जे सजा दिए के तो देथिन दुनू बाप बेटा मिल के हमरा। बजा। देथिन हमरा। ओना नहीं होतो। देतै से। अगर ई बात सच है तऽ एकरा नहिरा छोड़ आई है। एहन पुतहु नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए अगर एहन बात पुतहु। सच निकलते तोरा नहीं रखबै तपल। हेलो मंगला। हेलो। अहाँ कहले रही कि बौआ हमरा घरे आओ, अहाँ से जब मिलै छलै बाड़ी में देख लेलखिन बमापुर वाली भौजी से, कहि देलखिन जे हमर घरवला ससुर हमरा बड गारी बात दैया, बड मारे पीटैया, अहाँ कनि घरे आउ। अच्छा ठीक है, रखू, हम आबै छी। ठीक छै, आबू। अबे दी। बोलक हन। अबे दी। ठीक है, आबै। बाप रे बाप, अभी के हाथ में छोड़ी, आबे दिन। मर्दवा के संगे विश्वास घात गए। आँख में धूला ठोकै छी। पता नहीं की भऽ गेलै एकरा घर में, हैं? कोई हमरा घर पर आबे, हम तो बाकी एकरा साथ कुछ केबो नहीं केलियै, कुछ कहबो नहीं केलियै, पता नहीं की भऽ गेलै। नाक कटला आबि गेलै, आबि गेलै रे। आँय तोरा अपन बहु तीत लगै, हमर बहु मीठ लगै हौ। जा जा जा, ई की बात छली? चोट में चल रहे ला, मोहब्बत करे ला, प्यार करे ला रे। अरे दिमाग में तोर खराब भऽ निर्लज्जा गेल की? कहीं के बेला जा दिमाग कहीं के। तोर सठिया गेल हन छौड़ा, आँय? तोर दिमाग सठिया गेल हन। हमर दिमाग सठिया- हमरा पुतोह पर दुरा डाले वाला के रे तू? के आ तू पति त छा, आखिर तू दुनू पति, तोर बेटा पति पति। तू छा बेला जा, तू छा निर्लज्जा, तू छा। अरे की बजे यहाँ के घर वाला के ससुर कथी से बजे? देखियौ ने, कते नहीं गलत जान जाए सोचै गाँव छै। में कते मौगी छोरी के पतिया नहीं होबी। देखियौ आ तें जाय हमरा बतौले। तो कते अहाँ के दुनू में संबंध सब बतेबै ना? हाँ, खोल के कते संबंध या? बताइए मंगला खोल भऽ के गेलो, का। भऽ गेलो बजला। हाँ, कथी बात है? त सुने ला चाह, सुने ला चाहै छी त सुन। हाँ बाजू। ई हमरा दुनू में कोनो नाजायज संबंध नहीं है, कोनो रिश्ता नहीं है। त गाछी में कांटे मिले के मतलब? गाछी में हम पैसा लै ला एकरा फोन केने रहिए, कियाकि तोरा पेट में पथरी छलो, ऑपरेशन कराबे के लिए तोरा पास एगो रुपया नहीं छलो। पूरा गांव में छिछड़ी पटिया देलको तोहर बहू, केकरा केकरा घर नहीं गेलो दुआ नहिरा दुआ, ससुर सब लेकिन जगह कोई फोन नहीं एकरा करलियै। एगो रुपया देलको। आ हम ई शख्स छियो जे 50,000 रुपया दऽ के हॉस्पिटल में तोरा भर्ती करा के तब तोरा ऑपरेशन करबेलियो। ई छै रिश्ता हमरा एकर बीच के। और हम अहाँ के नहीं कहै छलियै टेंशन के चलते कि अभी अहाँ के तुरंत तबियत ठीक भेला कहबै 50,000 बाबू। कर्जा या तऽ अहाँ की करबै? ओकरा बहू के कते गलत बात सोच लेलियै का, आइ कते बात कहि देलियै। नहीं मंगला कते गलत समझ लिए। गलत तू नहीं, लेकिन हमारे तो साक्षात भगवान है। सुन बेटा। अरे कभी कभी इंसान ना आँख के देखल भी ना गलत भऽ जाइ छै, कान के सही सुनल कहल। भी झूठ भऽ जाइ छै। बात सही कह। जरूरी नहि छै कि आरो औरत मर्द मर्द अगर एक जगह बात करै छै या भरि पा जाके देने छै तो ओकर साथ नाजायजे संबंध होते। हो सके भाई बहन के रिश्ता भी भऽ सके, देवर भाभी के रिश्ता भी भऽ सके, माय बेटा के रिश्ता भी भऽ सके छै। जरूरी नहि छै कि ओकरा साथ नाजायज संबंध रहते। एकदम सही बात। मंगला। देखू बौआ, अरे हम तऽ दुनू तोहर बाप के- कन्या तऽ पवित्र हो, देवी हो तोहर कन्या, सती सावित्री हो, सीता जैसन पवित्र हो तोहर कन्या, एहन ओहन कोनो नहि हो। एकरा तो तोरा शाबाशी दै के चाही जे महिला भऽ के कर्जा उठा के तोरा ऑपरेशन करके तोरा इलाज करके तू अभी तू धरती पर टिकल छी। माफ कर दिया हमरा। हाँ कन्या, माफ कर दिया जाने बेटा के। अनजाने में की की नहीं अहाँ के कहि देली। अरे चलू माफे माफ छै, मुदा एकाएक ककरो पर ब्लेम नहीं करबा के चाही। हम तऽ अहाँ के पत्नी छी, कम से कम अहाँ के तऽ भरोसा रखबा के चाही हमरा पर। सही बात। और पति पत्नी के जे रिश्ता होइ छै विश्वास के डोर होइ छै, अगर एक दूसरे पर विश्वास नहि करते तो रिश्ता कोनो काज के नहि रहै छै, मन खत्म भऽ जाइ छै। बहुत बड़ा भूल भऽ गेल हमरा से, माफ कर दे। जाने अनजाने में तोरा आराम से बात कहि देलियौ। हाँ नहीं बौआ। बुझलियौ बात तें दुआरे। हाँ बौआ, हम लेकिन दुनू जे- बाप के अनसन बोल गेलहुँ तोरा। हाँ, ये बता आ दे। ओहो में कोई कहलकै से बात लऽ कऽ मुड़ि गेलियै, आँखो से नहीं देखलियै, तऽ सारा सारी गलती हमरे में छलै। कभी भी कोई कहे जे कौआ कान लऽ के जाइ है तऽ पहिले कान के देखे के चाही, नहीं कि कौआ के पीछे भागे के चाही। नहीं? आ काका तू तऽ बड़ बुजुर्ग छा, तोरा तऽ समझदारी से काम लेके चाही, लेकिन तू हमरा पर इल्जाम लगा देला, उल्टा सीधा बात कह बौआ देला। दिने समय एहन जे चलि रहल है ना, तऽ हमरो बुझायल कि हमर पुतौआ गलत केलक हन, ताहि दुआरे हमहूँ तमसा गेलियै तोरा पर। बौआ देख, बहुत बहुत समय के अनुसार हम तमसा एक गेलियै। लेखे तू ना, हमरा पता जीवन नहीं दान सब देला कुछ। हन, हमरा जिएला हन, मौत के मुंह से तू बाहर केला ना हमरा। हाँ बेटा, ताहि दुआरे देख, धन्यवाद दै छियौ तोरा, धन्यवाद दै छियौ। एक कक्का समझ के तोरा से माफी मांगे छी। जा जा की कहै छ काका, तू बड़ बुजुर्ग छा, हम तोरा सामने पैदा लेने छी, हम छोट छियै, तू हमरा से किया माफी मांगे छा? बस हम तोरा इहे कहबा कि तू बड़ बुजुर्ग छा है ना, तो कोनो भी बात के समझ के सोच बात के सही तकर बाद कहै छी। ककरो पर कोनो लालछना इल्जाम लगा हा। सही बात कहै आ छी। तोरो कह दै छियौ, तोहर पत्नी छौ, एकरा पर विश्वास करही, तोरा पर विश्वास करतौ, तब विश्वास से दुनू गोटा के नैया चलै छै। अहुना जे विश्वासघात करबी तऽ नहि होतौ। ठीक है। ठीक सबसे छै, हम बड़ा चलै छी। मनुष्य के शक है दुश्मन, अगर शक करबहिन तऽ कभी घर नहीं बसतो। की बौआ? मंगला ठीक बौआ, छै काका, हम आब चलै तऽ छी। हमरा घर में सब जानि गेल, आब अहाँ के पैसा मांगे के या तऽ एकरे दुनू से मांगब। हाँ तऽ हमरा बता दिअ कि कहिया ई सब पैसा देते से कहू। बौआ अगला महीना हम तोरा दऽ देबौ। नहीं हमरा ब्याज देते तऽ कम से कम मुहियो तऽ हमरा दऽ देते ना। सब मिल जेतौ, सब मिल जेतौ हम पैसा। दऽ देबौ तोरा बौआ, आब हम दऽ देबौ। बुझलियै ना बात, आइ बस तोरा पैसा दऽ देबौ। ठीक छै, हम चलै छी। ठीक है, ठीक है, लऽ चलू। जाओ। हमहूँ जाइ छी। बाबू खाना दियौ निकालि के, जा बाबू जा खा। दर्शक बन्धु अहाँ सब की देखै छी? देखलियै कते बड़का बवंडर भऽ गेलै हमरा घरमे, आइ कते बड़का बवंडर भऽ गेलै। ई भऽ गेलै अहाँके शक के बीमारी, बुझलियै? आ शक के बीमारी कतनो इलाज करबै तऽ ओ छूटैवला नहि है, बुझियौ। दोसर आदमी कोनो बात कहि देलकै, बात लऽ कऽ मुड़ि गेलियै, ना बात के बुझलियै, ना गमलियै, ना पता लगेलियै, आ लड़े पर तुलि गेलियै, बहुके मारे पीटे लगलियै, आइ आराम सराम कहि देलियै। आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलहुँ ओ गलती अपने सब नहि करब। जे कोनो बातके बिना बुझले बड़का कदम उठायब, बमंडर मचा देबै। एहि दुआरे एहन काज भूलो के नहि करब अपने।